आबे नबे ते महीनामा बैमनमी कोखामे राखल ही बैमनमी आ दसे तर तू आ दूधवा पिला गेल गे जान गे बीरमा बहिन सब गे गे तीन अंगना में कोई गे। अरे बउआ, दादी का माँ के बेटा कहियो गुजरी देले चल जात रहते जोगिया। घर में कोई नहीं छै। कोई नहीं छै घर में? नहीं। ए, अहाँ से करे छियै? हाँ। अहाँ के मम्मी कतऽ गेलै? वो तो गेल छै लहान। ए, लहान गेलै? हाँ। ठीक छै, आनंद रहो बच्चा, आनंद रहो। अबे बहिन रे दुआरी आबे चोला हाथ के साड़ी बैमन मी असैरा में सड़लाही बैमन मी। आय हे गोरखनाथ बाबा, आय हम अपना माय से भिक्षा लए कऽ अपने के जे छै से आज्ञाके पालन करबै। हम अपना घरमे चलि आयल छियै। माँ अगर अपना हाथसँ भिक्षा दए देलकै, आइ हमर 12 वर्षके तपस्या पूरा भए जेतै। आइ मारि कऽ जाय पड़तै, अगर चीन गेलै तऽ समस्या हेतै। आबे नबे हाथ साड़ी बैमनमी सोइरामे सड़लही बैमनमी। कोना छै गे बीरमा बहिन सब? ए जोगी के दही एकटा गुदरी फटल चिटल। हे भगवान, कतऽ चलि गेलै ई बैमनमा? 12 बरस भेलै, महताइरोके नहि याद आबै छै। हे भगवान, एकटा बच्चा छलै, ओहो बच्चाके याद नहि आबै छै बैमानके। कतऽ गेलै, नहि गेलै? 12 बरस भए गेलै, कहियो मुँहो नहि देखै छै बैमानमे। दादी, दादी गई। हँ। कथी कथी भेलौ? कथियो नहि भेलै दिया गे, तोरे बापके आद आबैए। कते दिना भेलो गेला बापके, कहियो मुँहो नहि देखै छौ दिया गे। बाप पैरो छोड़ि कऽ चलि गेलौ। दादी के सुन ने, कतेक कतेक लोग और मैट्रिक पास कर लेलकै, कैंपसो जाइ छै पढ़ै लए। अखन पापा रहतै तऽ हम जेतै ने। 20,000 पढ़ै कहि दैया, हम बूढ़ छियौ, केहनो कते एतेक पढ़ा देलियौ, आब केना कऽ नहि सकबो दिया पढ़ाइ लए। तोरा बियाह दान करि देबो, चलि जाइ दिया घरमे। बाप तऽ अखनी केहन देश गेलौ, कतऽ गेलौ, नहि गेलौ, कहियो ने मुँह देखाइ छौ। महतारोके याद नहि आबै छौ बैमानके? पप्पा रहती अखन, कतऽ गेलै, नहि गेलै पप्पा? ने घर दुआरके याद आबै छै, ने महतारिके याद आबै छै, ने गाम समाजके याद आबै छै। कहियो नहि मुँह देखेलकै। कतऽ गेलै, नहि गेलै, कोन दुनिआँमे छै, नहि छै। मौसी, मौसी। हँ बुआरो। मर कथी लए गाल में हाथ लऽ कऽ बैठल छी? कथी भेलो? कुछो होइ छौ? बैठ ना। बैठ बुआ, बैठ। नहि कुछो भेलै बुआरो, एकेटा तऽ बेटा छलै कोइ। गोर लागै छियौ। ओहो बेटा कते चलि गेलै, नहि चलि गेलै। गदहा गिरल आकाश से। सरंग से ने? हँ, सरंग से। आ उ रुसलै नगरके लोक से। दुनू प्राणीमे झगड़ा भेलै बौआ, दुनू प्राणी घर छोड़ि कऽ चलि गेलै। ओहि बच्चाके एहनके पढ़ेलियै, रखलियै, आ ओहो बेदरा ढेरबा भेलै। सुरता घिचैए बच्चामे, कहै छी कतऽ छै, नहि छै। कहियो घरोके घुरिके नहि आबै छै, आदो नहि आबै छै ककरो। भाभी तऽ बिख खा के मरि गेलो आ भैया निकलि गेलो घर से, तहिया से कहियो फोनो टा नहि करै छौ? कहियो नहि फोन केलकै। अगे तोहर याद बूढ़ मे। हँ, राख। आ एहन बेटी छै, देखी तऽ, एतबे टा बेटी छै, बेटियो के याद नहि आबै छै जे हमरा नहि अछि कनिया, बेटियो हमर कनन के रहैया, नहि रहैया, से कहियो नहि। बोले छै गे बीरमा बहिन गे। मौसी एलो। अगे लागे गुदरी लागे। देखी, एलो अथी वाला, सारंगी वाला। ताकि दे किया छियै दुआर गे बहिन गे, एकटा सारंगी गुदरी वाला ला। छियौ, सारंगी वाला भीख मांगे लेल जो आ गुदरी नहि गुदरी मांगे लागे छै। बहिन गे, एकटा चलि जा जोगिया। लागे गुदरी गे बहिन। हौ गुदरी लेबऽ ओहिना सुनाबह ने भजन कीर्तन। आबै छै अथी सब गोपी चंद वाला कथी कहै छै, कते नचारी सारंगी वाला सब सुनबैत रहै छै। गाबैत गाबैत थाकि गेलियै भाईजी, कते अंगना गेलियै या। थाकि गेलियै तऽ के देत? की कहबै तब देब, सुनेबै तब देब। अच्छा सुनेबै सुनेबै। गे बच्चा एक लोटा जल पिया बच्चा। दऽ लाबि दे। मौसी आबे मांगी चांदी होया रे गोपी चांद, अब रे दुआरिया मती तहूँ जइहन रे। गे बहिन एकटा गुदरी छलो ओ तऽ आनि कऽ दऽ दही। कोन साथी रात साड़ी? ए कनि सुनबो करही ने, नहि सुनेतै तऽ ओहिना दऽ देतै। आवे 16 हाथ के साड़ी रे मैया, आवे सोइरा में सड़लही बेईमानमी, अद से सुआ गई दूधवा तहु हमरे बेटा नीक लागै छै, हमरे बेटा छी कि कथी? गे माताराम हम कहै छलियौ ने मौसी के, भैये जकाँ लगै छौ, नाको में देखी कनिये टा में हम एल दियौ तऽ छै। बेटा के टांग में तिल छै। गे मैया ककरो बेटा का बेटा नहीं कही, हमरा आर का जोगी फकीर छै, जोगी फकीर के कोई बेटा कोई माय कोई दुनियादारी नहीं छै। सीधा गुरु महाराज जय गोरखनाथ। ओते फकरा नहीं कह, ई जे लोग कहैत रहै छै ककरो बेटा के बेटा नहीं कहै, ककरो टका के टका नहीं कहै, से ओते फकरा नहीं छ। तू छ रामलाल भैया। गलत बात नहीं बाजू। गलत बात केना नहि बाजू? हम तऽ एहिनांगे छै हमर बेटा 12 बरस पुगि गेलै, घर से निकलल, हमर बेटा के कहियो मदर के याद नहीं एलै। गे मैया दुनिया में हमरा सने लोग बहुते जोगिया छै हेतो, लेकिन हम तोहर बेटा नहीं छौ। लागे बच्चा ला। गे नहीं, तू मौसी ही छी हमर बेटा। गे मौसी कोनो ककरो नहीं कह लगी अपन बेटा। नहीं तू ही छी हमर बेटा। नहीं नहीं गलत बात। कतौ हेतो ने देखी। छीन। टांग देखा तो, टांग टांग देखा। जोगी के टांग नहीं छुपल जाय छै गे। हाँ गे दैया तोरे पप्पा जकाँ लागैया। अबे अनकार बेटा का बेटा कहियो न कहियो है मनमी। चुप न गे माता भैया जकाँ राम लगै छौ। एहि दुनिया में कोई ककरो नहीं छै बुझली। लगे बच्चा ला। देखी ने कतौ छौ कोनो अथी। देखै छी ओतऽ। ई तिल छलो ने गे? हाँ। ए तू रामलाल भैया छ। एहन बात नहीं बाजू। नहीं ई सब नहीं अथी हमरा करब। का जोगी फकीर आदमी नहीं नहीं देबै, घर में रहते रह, आब नहीं हेतौ जेनाइ तोरा। ए केहन बात करै छ? हमर रामलाल भैया छ, मौसी तोरा ई जन्म देने छै नहीं बुझतै कतऽ की छै देह में। देखियौ हम गोरखनाथ के लोग छियै, दुनिया में कोई माता पिता नहीं, हमरा गुरु महाराज सब चीज छियै। लाओ गुजरी जाओ। हे कोई चिंता नहीं, चिंता महतार कहियो ने बेटा के भूलै छै बुझली ना। 16 हाथ सौरी हम सौरी घर में सरेने छियै, 16 हाथ साड़ी सौरी घर में सरेने छियै। 10 महीना हम उधर में राखने छियै, हम बेटा के नहीं चिन्हबै। गलत फहमी भए रहल छौ माताराम तोरा। इएह बेटा। नहीं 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 भैया नहीं हेतौ जेनाइ तोरा, ई सब राख, ई सब राख। ए गलत नहीं करू, गलत नहीं करू। ई भैया जगह पापा छै नहीं जा दे। गुरु गोरखनाथ के चेला छै। ए पापा कोन पापा? ककरो पापा कह लगे छी? ए तोरा जगह नाको छै देखा त, मुंह के चेहरा मेरा नहीं मिले छै। अरे चेहरा मेरा बहुत गोरा से मिले छै, अहाँ एना जबरदस्ती नहीं करू। नहीं तू भैया छ हमर, हम एल लिए नहीं, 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 नहीं। देखने छियै हम। नहीं, नहीं। नहीं जाय ले नहीं हेतौ। माताराम एना जबरदस्ती नहीं कर, हमर गुरु महाराज अगर पता लग गेलै ना तो एहिठिना तक आबि सकै छौ, एना जबरदस्ती नहीं करी। तू यहाँ घर छोड़ के गेलही कि नहीं गेलही? देखी तोरा गलत फहमी छौ, बारम्बार हम कहै गलत छौ। फहमी नहीं छै, गलत फहमी हमरा सुरता नहि छै तोरा। हो भैया, फेर बियाह करि देबै, भौजी मरि गेलै तऽ की भेलै? रह ने, ए, नहि जाना। अहाँ एना नहि करू, जबरदस्ती नहि करू। ए। ककरो भैया भैया नहि करू। ओहि बच्चा के नहि चिन्है छी? ओहि बच्चा के जतनी टाइम में छोड़ के गेली। ए, के बच्चा चिन्है पापा, छै? तू छी ए, हमर पापा। ए, गलत बात। पापा ए। छी हमर। ई बच्चा के याद नहीं आबै छौ ओकर अथी? अरे तोरा चिन्है में गलत भए रहल छौ माता राम। हम गोरखनाथ के चेला छियै। हौ, केहन तोहर गलत नहि भीतरी भेल छै। कसाइ छ। हँ? बेटी एहन छ, देखत अतेटा भऽ गेलै, नहि माया दया लगै छ एको रति ने। देखी माता राम, हमरा 12 बरस पुरि गेलैया। हम भिक्षाटन कए कऽ 9 मन गुदरी, 9 मन सड़र, 9 मन तिल लए कऽ जेबै गोरखनाथ में, हमरा गाड़ी भेटतै। हमरा एहिठिना नहि बरदा हमरा। देखी माता राम, तोरा नहि अखनियो भैया, कहि इधर आबा। कहाँ? इधर आबा। कहाँ ई कहि खोल दे, ई खोल। खोल ना। देखबा ई ए, खोल, ई खोल। नहि नहि, एना खोला। बेभरम नहि करियौ। नहि, बेभरम नहि, खोला। एना बेभरम नहि करियौ। खोला। जोगी के एना नहि बेभरम करियौ। ई तो भैया छियो गे। की देखली? भैया छियो, देखी आने। देखी। एना। देखी केहन लागै छौ चेहरा में। तऽ देखी। एना। पहिले इएह छियै, रामलाल छियै। देखी अतो छौ ककरा ये। दिया गई? ई झूठ बोलै छौ। नहि जाबै आब। माता राम, आब घर में एना। रहतै, नहि जेतै। आब जे छै से हमरा जे छै 8 मन गुदरी पुगि गेल छै, 1 मन मात्रे बाकी छै। हमरा तिलक आ बेटी बेसन कानै नहि छै से रोक। तोरा सुरता नहि छ? गुदरी हमरा बड़ सुरता तिलक छै। रोग से नहि रोक माता, हमरा तिलक से नहि रोक। आब से नहि हेतौ। हमे गोरखनाथ में महंत नहि, से बनबै नहि हेतौ यार, माता। नहि नहि, आब घर छोड़ के नहि जाना हेतौ। हम बूढ़ महतारी छलियै, महतारो के नहि याद एलौ? पापा, चुप बच्चा के रह, नहि याद कान ना। एलौ? हँ, जे एहन तेहन रूप धारण कर लेली, हँ? भैया, एहन नहि रूप जाना धारण आब। तोरा करे के नहि छलौ, हँ? नहि जा, नहि जाते रह आब। हमें बिदना में निकल रे मैया। नहि जो, आब आब नहि जो। कहिया मिटल बलबी गुरु गोरखनाथ हमारा रखा कर गला। भैया, नहि कान ना। मावे। नहीं कान ना पापा, नहीं कान लगे दादी। अबे करम। नहीं कान ना। ये फूटल गे मैया। नहि कान ना। हमारो नहीं बेटा काना ना। चुप ना। चुप ना, नहीं कान ना पापा, नहीं कान ना दादी के, चुप ना। उठ, चल पापा के ले आ, चल घर ले आ, चल चल पापा, उठ। दहिना खाइ ले, दहिना नाश्ता, भूखो लगल हेतै कतऽ कतऽ। गे दैया, एगो प्लेट में दे काट दे, नाश्ता बना।